अरे ओढ़नी ओढ़नी, अरे ओढ़नी ओढ़नी। मजा आ जेतै तरीका तऽ लोक सब 1 जनवरी आ हम सब 31 दिसंबर मना रहल छी पुराना साल। अरे मुर्गा चावल खाएंगे आ 31 दिसंबर मनाएंगे। हे, आबि गेलियै हमहूँ तऽ खुशी से ठिकाना भूलि जाइ छी। आब तऽ उतरे के जाय पड़तै जंगल के रास्तामे। आब हमर दोस्त आर देखै छियै की सब कऽ के रखने है। आब देखै छियै हमर दोस्त आर दारू आर मंगेलकै की नहि। अरे नया साल में रहिए हरियर गे आ हैप्पी न्यू ईयर गे ना। आ, गोरकी पतर की रे हमारे गुलतियारा उड़ उड़ जाए। काका। हाँ। सार हकरुआ गेल मुर्गा लाबे से सार वो कते हकरिते हकरिते उ सार खत्म भऽ गेल। मरे के की जे कोई पता है नहीं लगे अभी तक सार के। काका। हाँ। हकरुआ तो मुर्गा लोग के अभी तक नहीं ले हो। हाँ ओ। आबे है। कहूँ तो पता नहीं लगे अभी। आय। हाँ। ओ अब हम चूल्ही तुली नहीं लेवा, हकरुआ सार उमरे रह गेले कहाँ ने कहाँ। उस सरवटा के ओकरे लावे पड़ते हो। लावे पड़ते ने हो। हाँ। ए जय जय हो तो काका। ए, आ सार के आवे तहने। वही सार के मांग देबे के है। ओकरे से मंगवे। हाँ, वही सार से मांग ए सार से चूल्ही मंगवावे के। ओ काका हकरुआ हकरुआ हो। सारे सार देखा मुर्गा लग के काका हो। ए, काका साला। यहाँ कते टाइम लगावे? साइकिल पकड़ा ना। मुर्गा लावे सार एते टाइम लगे है। उ तो उ आ सार कथी में लटका के दौड़ दौड़ सार गर्दन में रे। आगे गेली नहीं। उतार सार। आ कहीं एहिमे से भाग जैते। उतार उतार नहीं। एहिमे से कहीं भाग जैते इधर नहीं भागते बांध सार। लेलिए। उतार उतार जल्दी उतार। अरे रुक रुक। जंतर बना के बांध लेलहुं। ए छड़ा चुप तू। दूर सार हकर। आ, खोल। आ सार चूल्हियो लावे पड़तो तोर ये। अरे रे चुप सार, सब काम बाप के ठेकेदारी लेन छो तोरा हम। अरे सार। सब काम हमी करिया। तो सार के करते? अरे बहन केहन गिड्ढा बन्हा गेले। सार जल्दी जल्दी खोल। जल्दी जल्दी खोल। काका हो। हाँ। केन मदद कर न हो। की भेला? खिंचा के बन्हा गेले। लावा तक खोल छा। आ खुलि गेले, देख तोरा बोते कनिए देर में। हाँ। चटरी ना। काका हो भागे हो। ए ओ काका भागे हो ओकरा हमरा तऽ खुशी के ठिकाना नहीं है। काका। हाँ। हकरुआ के चूल्ही लावे ला भेज, तबे हम चाउर यार भात बनबै छियो। हाँ बनाब। की की काका की कहब? चुल्ही लावा के जा, चुल्ही चुल्ही। सब काम तू सब खाली हमरे से करेब। तार नहीं तो जल्दी लगा चूल्ही। ए चुप। तार नहीं तो तू कहाँ रहे छे पूछो दिबा तोरा। काका। हाँ। हम भात बनबै छियो अब चूल्ही पर। आ हकरुआ तऽ गेला चूल्ही लावे ला। हाँ। हम भात बनबै छियो फटाफट। लाल गछी गेली लाल आम पेली आ लाल छौरी ललिया गे चुमे दे कनी गलिया गे। लाल छौरी ललिया गे चुमे दे कनी गलिया गे। काका। हाँ। तू जते काम करा ल हमरा से खुशी के ठिकाना नहीं है रे छोरा। हाँ। पकड़ दे। आ हकरुआ चूल्ही लऽ के आबि ए, गेलै। ठीक काका से हो। ठीक से धर। काका हकरू तऽ चूल्ही लऽ के आबि गेलै। आ सुन सुन। हाँ हाँ। आ मुर्गा के तू बना। अच्छा। आ ए सार चूल्हियो नहीं रखे ई नहीं भेलै। भातो बना दे। मुर्गा के तू बना, तू बना के ला मुर्गा। मुर्गा हम? हाँ। ठीक हो सार, तऽ भात तू बना। आ भात हम बनाबै छी। ठीक हो, बना। ठीक आ सार काका। अच्छा ये काम कर सार, हम आबै छौ खेत देखने कनी। हाँ। आई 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 छोड़ा बात के। हाँ, तो तू आ तू हाली आई है तो। हाँ सार, तो ताले ठीक बना हो। के रखिए तू। ठीक ठीक। हाँ। टाइम नहीं लगबी तोरो कोई काम टाइम करे नहीं पड़तो। लगबो, हम आबै छौ। देख क्या हाली। हाँ। आ काका तू टेंशन नहीं ल, तू कोई काम नहीं करबह, तू खाली देखैत रह, खा पिया मजा ला। पुराना साल नया साल के तो हम जाते हो करुआ। ठीक सार टाइम नहीं लगई है। नहीं टाइम लगबो। ए तू जो हाली मुर्गा बना के लावे ने। सार तू जल्दी भात बना। हाँ ये हमर टेंशन छोड़ना। ए सार जल्दी बना। ये भात हम बहुत साथे सीखने छियै बनाना रे, तुरंत बना लेबे। तुरंत बनबो तुरंत। की काका ई तो देखते छै हम मौगी साथे अपना बहुत साथे खाना बनाबै छियै बराबर। एक बात जे होय काका, हमर मौगी हमरा खाना बनावे में ट्रेंड क देना। ए हकरुआ भात बनलो रे भाई। भात त बुझाय भ गेलै। अरे सार जखन से हम मुर्गा ल एलियो जब तक सार तोर भात नहीं बनलो अभी तक। हैं भात ए भ गेलै सा, भात सीज गेलै। काका हां ओ हकरुआ की करे छले? हम त आबे मुर्गा ल एलियै बना के काट के। भात बन गेलै बना। अरे हिए पसा दै छी। हमरा नोचे द पहिले। जल्दी नोचे जल्दी। हकरुआ के कह कुकर चढ़बै ला। हकरुआ रे आहे काम करे छै काका, देखे नै छ भात पसा दै छियै। जल्दी करो जल्दी। रे सार मुर्गो खचखचाए तो केला पत्ता पर। सार केला पत्ता ले लिए सार हकरुआ ले लिए। काका हो हाँ। ई सार केते गार पड़े हमरा अगला देखे छ। चुप चुप गार गजोल नहीं करे। यहाँ एंटरटेनमेंट ओनली एंटरटेनमेंट। की काका? हाँ। तू तो पुरान हीरो छ की। काका हो हाँ हाँ काम केतो करा लो आय, लेकिन मुर्गा खाए में तो मजा एबे करते है हमरा। तो पानी मंगा लो ना। आय कहो ना हकरू के। हकरुआ रे। हाँ काका रे पानी ला ना जल्दी रे। अच्छा ठीक है हम लेने आवे छियै पानी। हाँ आय नया साल है। हां 31 बनबे करते आय। 31 दिसंबर है, काल ना नया साल होते। हाँ काका सुना। हाँ तू लग में बैठा, चिकन से छाड़ा से बनवाबा नहीं तो खराब कर देता। अच्छा, लग में बैठा। अच्छा उ याद देख ले छी रे। बढ़िया से बनैया रे। हाँ काका बनबै छियै बढ़िया से लेग पीस। हकरो तेल दलियो काका हो। हाँ हो तू खैनियो आर खीवा ना कम से कम। हमारा पास तो खैनी नहीं हो, हमरे वाला खैनी खा काका। तू लावा लगावा दाम हकरू के नहीं दे के है, दिए के के है। ओकरा त केनको ने दे के है। नहीं चाचा भतीजा खा ले के है। हम एमर हकरू के सामान दै छियो। रे छरा। हां तेजपत्ता आर ला, मसाला आर बड़ा। हां लिया चारपत्ता लिया हकरू, चारपत्ता यहाँ में मिर्चाई सब कुछ है लिया। अहाँ दैत जइयो। तू सार कम बज। है काका हो केना बजे हकरू हो? वो ओकरा बचपने से बोले वाला आदत हो गेल, खाली बोलते रहे। ठीके कहै छ काका हो, ई सार है। खैनी कनी धरो ना। हैं लाबा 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 काका। ओकरा केनको ने खैनी दै के यार। नहीं हां दिए रे सब मसाला उठा के यहाँ धर। बम ना हेते ब्लास्ट करे हो मिर्चाई। सार तब करते नहीं जिलेबी काटा के से। हां हाँ हाँ हां खैनी बनलो। हां बन गेलै कनी। रे छोरा। हां ए देख एकरा हम प्याज त्याज के बढ़िया से भूज देलियो। हां आब तू मुर्गा दाल भूज बना। हां हम तो बहुत थक गेल छियो। अच्छा सब सामान तमान तो हमें ढूलियो हन। काका हकरुआ के खैनी देब। हां कनी का खिया द। द द द ग ग ग हम बुझा के बनबै ले हम अपने से हकरुआ के भागबै छियो। हां बनबो हम अपने से बढ़िया से बनबै छियो। काका। हां हो बना रहल हन, जाइ छियो आब मुर्गा एहिमे डालै छियो। अच्छा डालो जल्दी। आय हाँ। काका हो, काका लेग पीस तो हम ही खेबो। ये पहले तो हम खेबो। नहीं काका हम ही पहले खेबो। हम पहले हाँ। खेबो। काका आरो है हो, एक बेर और होते। डालो जल्दी डालो। हो काका। ए एगो तो छोड़े देलक। लबै छियै काका हो, ओना कौआ लऽ के कोई भागि जेतै। हाँ हाँ। हो काका। हो तो अब तो दसियो उल्टे हैं। नहीं लड़ते काका हो, हम अपने सबके मास्टर छियै बनबै में। काका एकदम खुशबू खेत तक चल गेल हो काका। बाप रे बाप। कारीगर के लाल छियै, कारीगर के। हाँ, काका के दाम जेना बुझल के गम गम कर चल एकदम वहां से हर बड़े धर फड़ाले हम चल लेम कली एकदम बढ़िया बनल है। ए मिठाई लाल। हाँ। रे हल्दीराम में काम करे है ना। हाँ। ई छड़ा। हाँ। एकदम परफेक्ट कारीगर है। नहीं दोस्त। हाँ। एक नंबर कारीगर मुर्गा बनवे के। एकदम दोस्त। एकदम मुर्गा भात खाए के हकरू। बड़ी सुगंध लगे एगो निकाल के लावा तो कहीं हम पूछिए हो। पहले तो बूढ़ आदमी ने खेतै। आय। ए मिठाई लाल। हाँ। बैठ ना, पहले का का खेते तब ये बने दी पहले पूरा। जना बुझाओ कि जे हम तू बैठ बैठ पूरा बन बनावे दी चिकन। काका तू टेंशन नहीं ल, बैठ। रे हकरू हमरा एक तू खाली देख दिया देने रे। तू तोरी के बैठ ना। हां खाए ला चल तो खाए के तो खाए ला तो बनबे के। करवा करवा जल्दी कर जल्दी कर रे काका। हां बुझाई फाइनल की गेला। हां काका तोर धन्यवाद। निकाला निकाला जल्दी। अब हमरा बर्दाश्त नहीं हो काका, अब हमरा नहीं बर्दाश्त। काका हां पहले तो हम ही खेबो। ये पहले हम खेबै। ए जल्दी कर जल्दी। काका धनिया पत्ता में दही के है कोई उतारे ले ई सब। देखै छ धनिया पत्ता अभी गरम मसाला दही के। तो तो जल्दी दा जल्दी। हां हां दै छियै दै छियै। पहले हम खेबै। मिठाई लाल आवे बैठा। हां निकाला निकाला जल्दी। निकाले छे कनी गैसो त निकले दै छे। निकाला निकाला। काका हां ले एना के ठीक से बैठना, निया चलावा जगह पर चलावा। पहले हम खेबै। हां तो तू ही खैया तो जगह पर चलावा ना, हमरा अपने बर्दाश्त नहीं होया। मिठाई लाल बैठा। ठक तू बैठले बैठले गाड़ दुखा गेला की मिला जाती। हां खोलो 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 जल्दी। पहले तो हम ही खेबै ए बार। ए पहले हम खेबै काका। ए पहले हम खेबै काका में धनिया ए लाल मारे ए ए रुका काका रुका, धनिया पत्ता मारे ला, गरम मसाला मारे ला। क्या करे छी? हां टेस्ट टेस्ट केहन लगला? टेस्ट एकदम सुपर। ए बात तू फाइनल तू कह देला टेस्ट सुपर तो सुपर मुर्गा बनल होते। काका हमरा पहले आय तो पिकनिक के मजा आ जेतै। हमरा खा देगो। हां ए रे छड़ा। हां टेस्ट काका को रख रख रे छड़ा अखी रख। हां आप बैठ। काका अरे साइकिल रख। मिठाई लाल साइकिल सीधा कर, साइकिल सीधा कर ना रे। साइकिल का हटाना निकले। हां रे टूट जेतै रे हमर। आर तू हमरा साइकिलो के तोड़ देबे। तोरा चलियो हटाबे ला कनी काट कर। एकर मुर्गा लावे वाला साइकिल तोड़ देलकै। हां हो काका यहाँ से हकरवा मुर्गा लायल छले। हां ए साइकिल से बड़ी बड़ी दूर चल जाय छी हम। हां ए छड़ा बैठ। जल्दी ला जल्दी ला। ला जल्दी तू बैठ दोस्त। हां बैठ हमहू बैठे छी। आब देखी ना हमर आ फिनिशिंग परसबो आ प्रेस के खिया देबो सबके। आब हमरा में आबि गेलो स्पीडिंग। पहले हमरा के पहले पहले हमरा दे। ए पहले काका के दे कर। आ आ चल गेलै आगुए में सब कुछ रख ले छिए। हां हां ये पहले हमरा है। हां काका फर्स्ट। काका हां खा स्वाद तो बहुत तगड़ा। हां हां स्वाद बहुत तगड़ा आवे ने काका। हां मिठाई लाल। हां लहसुन तू 4 गो खइह, हम त फास्ट फास्ट खेबै ना। 5-7 गो लहसुन द हमरा का। मिठाई लाल में द 2-4 गो 2-4 गो। ए हमरा त मन करे खाय के। खाय के ना ना काका तू जते खाबा बूढ़ सूढ़ छ। काका मारो दबा के। जीवन में पहली बेर एते टॉप के मुर्गा खा रहल छी। हां कारीगर न बने ने आखिर। हां आ काका हां आब उ निकालिया, उ निकालिया। हां निकाल। हां निकाल निकाल गोदाम हमरा बर्दाश्त नहीं होय। निकाल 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 तब ना। है काका हां बर्दाश्त नहीं होया। यार जबरदस्त। अरे जल्दी जल्दी करो रे। बता गप। लगे तो। हाँ काका बेजोर एकदम। बेजोर है वो बनेने ने। हाँ हाँ बड़ी जबरदस्त। से पूछा था काका केहन है? हकरू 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 सार त खाई पर दिया है। हमरा खा दो ना काका हो। हकरुआ रे। हां काका बस जल्दी पैक बनो रे, कुछो न मजा आवे जल्दी। ए काका हमरा बड़ी निशा लग गेल। आब नै हम पीब, हमरा ढेरे छै, हम अपन बचा। हां हां हम कमे पीब। पकड़ने छी सार कितने चोरा के ले लिए। हां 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 एक तो नीतीश बा हो जे दारू बंद करवा देने हो। की कर आई गुरकी बुझी चोरा के कितने मिन्नत से ले लियो हन जे हम बुझे छी। आब रे मिठाई लाल के लागल हो। आय हमरा आउ के बहुत हकरो मिठाई लाल तक कोई निशा हमरा निशा से बर्दाश्त नहीं होतो। मार घपा घपा। हां हां रे। हां रे छोरा सार ओते कहीं आराम सीमा सब खेने जाय छे। यो सर कभी तब ने जल्दी नाच करबे चलबे डीजे बाजार के चलब। तू बहुत खा लेल को आब ने दिए हकरू के। हां हो काका ठीके कहै छै। हकरू हकरू मिठाई लाल के। हां अपना दुनु खा लाल। ए दुनु आ त पहले के कहले काका खाय के है। मार घपा घप जल्दी। हां हां चश्मा निकाल के कहबो हमरा गड़बड़ाए। काका एक बार उठाओ पैक हो। मिठाई लाल उठाओ पैक रे छोरा। हां लाल निशा उसा में हमर दारू नहीं पीजे। नहीं नहीं हमार गिलास ये है। हमार लियो। हां हां काका। ए हम जात लो। मिठाई लाल की भेलो? ए जाय छ। हम जात लो निशा में बोरा गेलियो। जान भाग साला। काका हमरा ख्याल हो गेल जइयो। हम ए हां हम अखनी आरो खेबो। हां अखनी आरो खेबो। चुप। बस जल लाने रे करवा। जल दियो काका। हां दो ना। हां ना ना कते खेबा हो काका। ना काका। हां मजा आ गेल। लेकिन मजा आ गेलो। पिकनिक त एकरा है की काका? हां ना हम तो हमर कमाल आ तोहर कमाल आ गरीगर साहब के कमाल है कमाल। अरे तो चावल मारा घपा घपा मुर्गा। ए गरबा। हां भग गेल काका। हमरा नशा लागल आब हमरा जाय दे। काका हम तो सिगरेट तो दबा देलियो। अरे दारू से हाथ नहीं धो लिए। नहीं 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 कॉल पर जाय छी। कॉल पर नहीं हम मिठाई लाल। हां 31 दिसंबर के मजा आ गेलो। आ गेलो भाई मजा आ गेलो। हकरुआ रे। हां काका की लेकिन हमरा केनको मजा नहीं एलो। की की बात बोलो। लौंडा के मंगा नहीं तो ऑर्केस्ट्रा करा तब मजा आता। हाँ काका बोला। अगर तू पैसा के केन को टेंशन नहीं ले। हाँ। लेकिन एगो लौंडा के मंगा हाँ नहीं तो ऑर्केस्ट्रा करा, बहन चत के पैसा के चक्कर तू केन को टेंशन नहीं ले, हम जमीन बेच देबे। ए तरीका जब काका तुरंत तैयार था तो एकदम नाच होते तो होते राज्य में। हाँ झटका पे करेबे। अरे ठीक है ये पर होते पुआरे पर बुझला? चल नहीं रहा चला। हम ला के एबे तो ला के एबे लौंडी बात। अरे मोबाइल ला। फोन ला। हमरा मोबाइल से बात करना। तो काका ठीक है नंबर तो हमारे याद है। नहीं है यार। हाँ, याद है ओकर ऑर्केस्ट्रा वाला के। हाय लाल हो। हाँ। ए निशा तो हमरो लागल हो बड़ी तेज। हमर काका की करे है नहीं करे है। हेलो पता नहीं लग रहल है। हेलो आ कंपनी वाले छे हाँ रिकॉर्डिंग डांस वाला। यस। आ से प्रणाम। प्रणाम प्रणाम कहिए। आ हम हकरुआ बाजे छी। हाँ हकरुआ बोलिए पकरुआ बोलिए, आगे काम क्या है? हमको ना सर ऑर्केस्ट्रा नचाना है आज रात में। आज की डेट में? नहीं होगा, कट कीजिए फोन। काका नहीं होगा काका, जुलूम भ गेलै हो काका मजे नहीं एते हमरा बुझ तो हम बतबै छी एगो के नंबर ले तू फोन कर। बतबै छी। बोला था 97 97 0 हाँ 0 35 हाँ 540। हाँ रुपया घंटी धर काका समरा समरा। हेलो हेलो हाँ ऑर्केस्ट्रा मालिक बोल रहे हैं। हाँ दी दी हमको आज रात ऑर्केस्ट्रा नचाना है गांव में। नहीं होगा। नहीं होगा काका, नहीं हो काट दिल का ओनिए से कल के नहीं होगा। तो की करे? और सुना सुना अरे काका फोन रखा। हाँ आज तू आप नाच होते तो होते ठीक है। सारे छड़ा सामान सामान सब रह दी यहीं पर ठीक है ना। हम लोंडा हो चाहे लोंडी हो हम अपना जान पहचान में से लावे छियो दोनार जाए छियो बुझला। आ हियाँ भर रात हियाँ नाच तमाशा होते भर रात हियाँ एंजॉय एंजॉय करबै। हम आबै छियो ठीक है। नाच होते तो चलो ना अपना तो पूरे पर ना। चलो चलो काका कहाँ छमिया के नचे वहाँ हो? या पूरा पर छमिया के 12 12 तक नचे। चलो काका तो चलो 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 बउआ। हाँ हाँ जो हाँ। हमर जैकेट लगा। अच्छा ठीक है काका, हम जाए जैकेट लावे। ठीक है भैया नीने वो जल्दी काका जैकेट ल के लियो भैया तोरो ल के लियो। ठंडा बेसी लगे ना। ठंडा लगे का की खाई छ। आ हम सुन हां ई बना से काम लगा आवे छ हम। हां मोटका पहना लगे ई पूरा छोड़। अच्छा ठीक है काका जल्दी आइयो आप। हां की कर तक एकदम पूरा नशा उतरल जाओ। हकरवा के कखनो भेजलियो जे लड़की के एगो लड़की के बुला के लागल 10-15 गो के, त अभी तक के को के नहीं लके हमरा तो पूरा नाचा उतर गेलो। अबे हे काका हो और एते 2 बोतल और चले देबे दारू हो। तो तारिये तारिये जाम डराम के दाम खजूर गाछ है तार गाछ है काका दम ध के नाचे के लड़की के साथ हकरवा लके एते त हो। हां एकदम एकदम नाचे के हकरवा के फोन करऽ हो। हे काका की कहै छ, हम परेशान भ गेलियै। हकरवा अभी तक नहीं सार गेल कहाँ गेल नहीं गेल जो सारा अभी तक नहीं पता लग रहल हन बुझला। लेकिन हम सार के फोन कर करे जल्दी जल्दी कर कर। अच्छा ल बात करो त काका अबे हकरवा लके कि ने लड़की के। लो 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 हेलो हकरवा। हाँ हाँ काका क्या गो के लावे छ? ए तोरी के तो जुलूम भ गेल एकेटा पकड़ेला लोंडा। ए तब त गड़बड़ा गेल ले त न 4-5 गो के लड़की वाला सब। हकरवा बड़ा तेज है काका हो। पहले तो हम जे रिकॉर्डिंग डांस वाला के गेलियै यहाँ बात करे तो नहीं भेलो, लड़की सब बुक छलै ओकर। अच्छा अच्छा। तो मजबूरी में एगो लोंडा के पकड़लियो हन, ओहो बुझ कि बहुते पैसा लेलक हन दवा के। आओ काका। हाँ बोलो ना। तो हकरवा लड़की के क्या गो लके आवे हो? एके गो के बौआ। हे, ओ मस्त तऽ कहने है, छलै मस्त। तीन चारि गो के लऽ के आबै छी। ई हमहूँ तऽ उएह सोचलियै आ कहै हलो। कि मस्त एके गो के लाभ चल चल। एके गो के। काका हो। हाँ हाँ। पहले हमर बात सुनो ना। हाँ, बोलो ना। तू चिंता नहीं करे को मिसिया, हम तुरंत 2 मिनट में पहुंचे वाला छियै, रस्ते में छियै, पहुंचे वाला छियै। अच्छा फोन जल्दी लावा। ठीक ठीक। ई तू सार हकरुआ खेलते धूपते आवे हो काका। हो, सब अथी नशा कहै उतरि छौ। जेतै तब अच्छा हो। रुको, फोन काटा आवे ला रख तो। काका खेलते धूपते आवे, सार हकरुआ बड़ तेज ह। आ रहलै, आ रहलै, नाच करबै, नाच करबै। 10 टकिया लुटेबै काका आइ हो। 10 टकिया लुटेबै। पंसैया आ धरा के तारी तऽ आ रहल करै छै। ए उठा काका, ए उठा उठा, आइ बाप दिन दाम चलते हकरुआ लऽ के आबै है। काका हाथ मिलावा ना, देख लो हम तो एकरा घरे पर से तैयार करवा के लइले, कहलिए मौका के चौका मार ले छी की। आइयो तो डीजे कहाँ लागल छै यौ? आ नाचू ना, पैसा नहीं ले लिए। ओनाहिते नाचे में अच्छा लगता है। अच्छा नहीं लगता है, पैसा ले लिए तो अच्छा लागल ना है। आ रहा हूँ तो चलू ठीक छै, ओनाहिते नाच देबै, की भऽ गेलै? काका हो, हकरुआ तऽ कहै छलै हम 4 गो 5 गो लड़की लऽ के आबै ए छी। आब चला चला, आब एकरा आर के नाचे दो, चला। नाचे दियै? हाँ आ चला। हम नहि नाचबै काका हो। काका ई तो हमहूँ चल चल नाचलहुँ। चल, देख के मजा ले छी। देख के हाँ, चल काका, तब देख के मजा लेके आइ। हाँ। आ नाच करे के है। हाँ। काका। हाँ आवा ना। तोरा पसंद है ना? हाँ। आइ तो, आइ तो बुझो कि आइ मजा आ जेते, आइ के नाइट पार्टी पार्टी पार्टी। चल। चलो काका हो। हाँ चल। चलो चलो। चलो, चलो। नाच करे तो आब हकरुआ के। हाँ। नाच करते लऽ के आयल है। आइ तो हमरा तो मन गदगद है काका। तो कनी हमरो बैठे। काका तू तो जुग जुग जिया, आइ तो हमर मन गदगद है, आइ नाच देखबै। का पैसा लुटेबे हो, 10 टकिया लुटेबे हो काका। हम रुपैया लुटेबै। ओढ़नी, अरे ओढ़नी ओढ़नी। पानी पिए ना हो। ला ला ला, तारी दे काका। हाँ। काका के दी। आय। पहिले हम काका भतीजा मिलके। हाँ। तू सब पिया आ देखा हम ताले हो काका। नाच हकरू करै तऽ छियै। गेला लड़की जरे डांस करे ला हो। नया साल के जश्न, मजे मजा। डार्लिंग मोहतरमा, हम गाना गाबै छी, हमरा गाना पर आप डांस करू। चली आना, चली आना तू पान की दुकान पे, चली आना तू पान की दुकान पे, 3:30 3:30 3:30 बजे, चली आना तू पान की दुकान पे, 3:30 3:30 3:30 बजे, चली आना तू पान की दुकान पे। हाय सारा कलवा साढ़े तो तीन नाच करो साढ़े ने। तीन बजे। अपने तो ए, काका। आज तो दीदी तो के थे। हो काका, हमहूँ नाच करबा हो, हमहूँ आबै छियै। सात जोड़ी में चल दे, नया साल बनबे आब चल। आ तो एक के एक एगो बैठल, एगो बार चलो, दूगो तो गेलो, एगो तो अकलवा साल भाग गेलो, आ एगो पी के गिर गेलो। साल मुबारक हो। काका। हाँ। ए तू हाथ ना मन्ने। ए तब तो ला हिला दा पिया। ए बुढ़चुआली भाई के छै रे? ए, हमरा तऽ नीचा लगो है करुआ लो चल ना हमरा। बस साल ओए गदा जो का तो भाग यहाँ। ए, साल हकरुआ तू ही डांस करबी रे, हम नहीं करबी रे। ओए। बस। चल साल। ए, साल हकरुआ तू ही चल। होश नाम का चीज नहीं है इतना सबको। क्या मोहतरमा, आई I you dance करेगा ना? अब हमको भी बाराना लग चुका है, वो सब तो साला एगो दूगो होट हो गया, बुढ़ा भी साला एकदम। ई सार हकरुआ रे। तोरा आइ की तोरा बुझल चल देबो ए, सार। ढोरी तोरा ए, छील सार, देबो। सार, आइ तोरा चल सार, देबो ढोरी तोरा सार, छील देबो। ए, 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 ए सार भाग, ए नाच कर गए। अरे बा, ए, मजा आ गेलो। सार बुढ़बो भाग गेलो, हकरुओ सार भाग गेलो। ए भाई चोदा हकरुआ सार एते टाइट। ए नाचने गे, ए ये ना ये ना का गे, ये ना ये ना नाची ना गे। बाप रे। ए, हकरुआ चल गेला। हम सार खस पड़ली चल रे। हाँ मिठालाल लौंडा भाग जेतो ना में काट चल, काट हो काट में बैठ बैठ के नाच देख। हकरुआ बस सब रे सार हकरुआ बैठ के नाच देख सार। रे सार तोरा लौंडा भाग जेतो। ए, हम यहाँ ना नाचो, ठीक है नाचो, दिल खोल के नाचो। एंजॉय करो। खागा हो तऽ हमरा तऽ भए छलै 12 तऽ 3 बजि गेल। हाँ। हे, आ एगो काम करो। हाँ। मुर्गा के भोज पिकनिक में मजा आ गेल आ बुरकी आ लौंडा के नाच। ई आब घर चला है, नाच चल बंद। चल चल। ए छमिया नाच बंद चल करू। चल। काका होश से चला। चल चल।